फुलपरास विधानसभामे अपने कहलहुँ जे जे किछु काज भेलै से देवेन्द्रे कऽ कऽ गेला। की सब काज जे छै से देवेन्द्र जीके समयमे कार्यकालमे भेल छलनि हेँ? काज काज भेलै सब अनुमंडल लोलके। ई एखन अंत्योदय या ई लाल कार्ड, राशन कार्ड आओर जे यऽ से ओकरे लौला। जे भी छै से एखन बिजली लौनाइ, ओ लौनाइ, ई लौनाइ, जे भी एहिठिन कारबार भेल वएह लौनाइ यऽ। ब्लॉक लौलऽ, एन एच लौलऽ, टी वी टावर लौलऽ, जे आयल यऽ से एकरे बलसँ आयल यऽ। आ विधायक जाबऽ रहल, विधायको किछु किछु अपन केलक काम। ई नहि छै जे देवनाथो बाबू ओना नहि केलक, लेकिन जे भी एथिन कार्यकर्ता लोक कमाइ छै, खाइ छै, ओहिमे इंगेज छै देवेन्द्र यादव केलक अछि। तऽ जहन एतेक काज देवेन्द्र जी केला तहन फेर देवेन्द्र जी एहिठाम हाशिया पर किया चलि गेला? कारण कएटा इलेक्शन हमसब सेहो देखलियै जाहिमे देवेन्द्र यादव अपन जमानत तक जे छै से बचबैत हमरा सबके नजरि अयलथि, जखन कि अहाँ सब कहि रहल छियै जे आ प्रभावशाली लोक तऽ छलाह हे, एहिमे तऽ कोनो शक नहि छै। आब की पार्टी पोलिटिक्स पर ई की की केना की केलक, केना केना केलक से तही पर ई एतेक गड़बड़ भेल। खैन ओहि पार्टीमे, खैन ओहि पार्टीमे गड़बड़ा गेलै। ओहिपर कोनो पार्टी लऽ कऽ रहितै, स्थिर भऽ कऽ नहि रहि सकला से। हँ, उएह बात छै, आओर किछु नहि एहिसँ विशेष हम कहब। हमरा सब आब फुलपरास विधानसभा आबि गेल छी आओर फुलपरासके अगर बात करी तऽ राष्ट्रीय फलक पर फुलपरास जे छै से एकटा अद्भुत छाप छोड़लकैए। ई जननायक कर्पूरी ठाकुरके जमीन रहैत छनि। ओहिके बाद जे छै से देवेन्द्र यादवके ई जगह रहैत छनि, जे विधानसभासँ लऽ कऽ संसद धरि मिथिलाके प्रतिनिधित्व करैत छथि, कए बेर प्रतिनिधित्व करैत छथि। एहिठामसँ देवनाथ यादव निकलै छथि। अल्पकालीन जे छै से कार्यकाल सुरेन्द्र यादवके रहैत छनि। ई क्षेत्र जे छै से मंगनीलाल मण्डलके रहैत छनि। तऽ कही जे झंझारपुर लोकसभामे गौरी शंकर राजहंसके बाद अधिकांश समय जे छै से फुलपरास डोमिनेट केलकैए। सांसद इएह ठुनका रहला लगभग लगभग समयमे। विधानसभामे एहिठुनका नेता चाहे ओ देवेन्द्र यादव होथि, देवनाथ यादव होथि, बहुत प्रभावशाली जे छै से अपन छाप छोड़लखिन। आओर एहिके बाद एखन वर्तमानमे एहिठामसँ जनता दल यूनाइटेडके विधायक जे छै से शीला मण्डल छथि आओर परिवहन मंत्री छथि। तऽ फुलपरास जे छै मधुबनीके दसो विधानसभामे एकटा एहन विधानसभा छै जे एहिठुनका विधायक वा जे झंझारपुर लोकसभाके जे सांसद रहला है तिनका लोकनिक एकटा पहचान रहलनि हेँ। हमरा सङ्गे किछु बुजुर्ग सब छथि जे हमरा लगैए केओ 75, केओ 80 एहि उम्रके छथि। आओर लोकतन्त्रमे, भारतीय लोकतन्त्रमे जहियासँ चुनाव भेलैए तहियासँ ईसब ओहिके साक्षी रहला हेँ। तऽ एहिठाम फुलपरासमे जे छै से की भेलै, नहि भेलै, एहि तमाम चीजपर जे छै से हमरा सब मतदाताक मोनक बात जनबाक कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै गोसाई अपनेक? सुरेन्द्र यादव। अच्छा, फुलपरास विधानसभामे अपने कहलहुँ जे जे किछु काज भेलै से देवेन्द्रे कऽ कऽ गेला। की सब काज जे छै से देवेन्द्र जीके समयमे कार्यकालमे भेल छलनि हेँ? काज काज भेलै सब अनुमंडल लोलके। ई एखन अंत्योदय या ई लाल कार्ड, राशन कार्ड आओर जे यऽ से ओकरे लौला। जे भी छै से एखन बिजली लौनाइ, ओ लौनाइ, ई लौनाइ, जे भी एहिठिन कारबार भेल वएह लौनाइ यऽ। ब्लॉक लौलऽ, एन एच लौलऽ, टी वी टावर लौलऽ, जे आयल यऽ से एकरे बलसँ आयल यऽ। आ विधायक जाबऽ रहल, विधायको किछु किछु अपन केलक काम। ई नहि छै जे देवनाथो बाबू ओना नहि केलक, लेकिन जे भी एथिन कार्यकर्ता लोक कमाइ छै, खाइ छै, ओहिमे इंगेज छै देवेन्द्र यादव केलक अछि। तऽ जहन एतेक काज देवेन्द्र जी केला तहन फेर देवेन्द्र जी एहिठाम हाशिया पर किया चलि गेला? कारण कएटा इलेक्शन हमसब सेहो देखलियै जाहिमे देवेन्द्र यादव अपन जमानत तक जे छै से बचबैत हमरा सबके नजरि अयलथि, जखन कि अहाँ सब कहि रहल छियै जे आ प्रभावशाली लोक तऽ छलाह हे, एहिमे तऽ कोनो शक नहि छै। आब की पार्टी पोलिटिक्स पर ई की की केना की केलक, केना केना केलक से तही पर ई एतेक गड़बड़ भेल। खैन ओहि पार्टीमे, खैन ओहि पार्टीमे गड़बड़ा गेलै। ओहिपर कोनो पार्टी लऽ कऽ रहितै, स्थिर भऽ कऽ नहि रहि सकला से। हँ, उएह बात छै, आओर किछु नहि एहिसँ विशेष हम कहब। अखनियो चलि इएह मंत्री छै से घुरियो कऽ नहि हमरा आरके एलै गऽ। तऽ शीला मंडल 5 सालमे कोनो काज नहि केलखिन हेँ? किछो नहि कहै छी, किछो नहि, एबे नहि केलै गऽ एहिठिन। तऽ आब कहियो कोइ नहि एहिठिन आबि सकलै गऽ एखन तक। नहि केलक। हँ, एम पी ओ से आब नहि आयल गऽ। आबि रहल छी अहूँ लग, आबि रहल अहूँ लग आबि रहल छी। अच्छा, तऽ देवेंद्र यादवके बाद जे छै से एहिठामसँ जे सांसद रहला झंझारपुरसँ, चाहे ओ वीरेंद्र चौधरी होथि या 2 बेर रामप्रीत मंडल एहिठामसँ जे छै से सांसद भेला है, विधायक अहाँ सबके एखन मंत्री छथि, तऽ की कोनो काज नहि भेलैए? नहि, कोनो काज नहि, कोनो काम नहि। एकटा रोड कहलियै बनबै लए ओतऽ धारमे, से जमीनके चयन केने छियै, अखन धरि घुमि कऽ नहि एलैए। हँ, तहियासँ घुरि कऽ कोइ किछु एबे नहि केलै गऽ। मतलब फुलपरास जहियासँ देवनाथ देवेंद्र छोड़ला तहियासँ तहियासँ किछु कते कोइ काम नहि भेलै गऽ, एगो खर नहि घुसकलै गऽ। बस एहिसँ विशेष हम की कहब। हँ, और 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 किछु मतदाता, और किछु मतदाता सब छथि, तिनको सबसँ बातचीत करबाक कोशिश करै छी। आ की शुभ नाम भेलै अपने? दिनेश्वर प्रसाद यादव। तऽ यादव जी, की मतलब ई जे सब कहलनि हेँ जे देवेंद्र देवनाथके गेलाके बाद एहिठुनका विकास रुकि गेलै? जी जी, विकास रुकल छै जी। शीला मंडल जे छै से मंत्री छथि, अहाँ सबके जे विधायक छथि, प्रभावशाली मंत्रिमंडल भेटल छनि, किएकि परिवहन बहुत बड़का जे छै से आम लोकक लेल एकटा बहुत मायने रखै छै, तऽ ताहि परिस्थितिमे कोनो जे छै से काज नहि? नहीं, कुछ नहीं किया अभी तक तो मंच। मैथिली अपना भाषामे कहियौ ने, अपना भाषा। मतलब कुछो नहीं किया ओ। अपना अपने भाषामे कहियौ ने, केहन बढ़िआँ तऽ बजै छी, अपना अपनामे कहू ने। ओ कुछ नहीं केलक, अखन तक नहीं आयल ओ। दर्शनो नहि। दिन राति रहै छी ओहिठिना हमरा। एहिठामसँ तऽ बस बगलेमे हुनकर घर छनि, तकरा बावजूदो जे छै से कतहु नहि चिन्है छै। एते सिपाही राखने छै जे बौआ जे छै लोग तकिते तकिते के जेतै टांग तोड़ै लए। मतलब फुलपरासके विकास जे छै से अवरुद्ध भऽ गेल। बहुत बहुत गम्भीरमे छै।